समधी, यो गाउँमा नेट पक्रिँदैन, नेटै पक्रे छैन हौ। नेट त्यति यहाँ काम गर्दैन। कस्तो गाउँ छ यहाँ, नेटै पनि छैन एउटा। ठिकै छ। ए शम्भु भैया। हाँ दीपक भाइ। अहो के छ हौ? यो पोठिया बियाह कऽ कने ल। ओकरे मताइ रहै। ए माने कि समधिनी भेल? हाँ, समधिनी हमर। ए समधिनी त पूरे च्वाके छ भैया। को छ समधी यो चुवाके भनिरहेको छ मलाई? ओ भाइ छ, मजाक भैया गरी। त भैया। ए भैया भाइ? हाँ हाँ। भाइ। हाँ। ए त्यसो भए मसँग बिहे गर्ने हिँड न, बिहे गर्नु। नहीं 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 भैया, हम नहीं करबो बिया तिया। ई त पूरे केना ने केना करै छौ तोर समधिनी। ओहने बजिया गाउँ देहातमे आइले त बात नहीं बुझै छी। है न समधिनी, त्यस्तै मजाक गरेको। मजाक? हाँ। अँ मजाक। अच्छा हेतै। कथी भैया? आँय? बड़ घर कहना बुझाइ छ, धनिक मनी घर छ त के? ए बड़ धनिक है, काठमांडू में कहीं कई तला घर है। लान त आब तोरो त हँसि बेच के मुँह, तोरा त पैसा के आवश्यकता रहबे करै से छ। त बड़ रहे। ई त अच्छा गिरौने ने, आब जल्दी रह त लाइब ला घर बना ला। समधिनी केना रहतौ ओहन घर में, चदरा वाला में? अच्छा होते। बुझला? होते भाइ होते। होते समधिनी, जाइ छी, लेकिन चश्मा बड़ बढ़िया है समधिनी। राम्रो छ? हाँ, धेरै राम्रो छ। ल ल आउनु ल। हाँ, हुन्छ। हिँड हिँड समझी। उफ कति गर्मी छ यहाँ। समधी, तपाईँको घरमा एसी कुलर त छ नि? एसी त छैन, पंखा छ। पंखा त्यो पनि भइहाल्छ। अलिक कसेर हम किनौँ न समधी। अच्छा ठिकै छ। छिटो। अँ, हावा गइरहेछ नि? अँ, अलिअलि त आइरहेछ। भऽ गेलै हे, ए भऽ गेलै, डेन उखड़ि जाय। दिउ न पानि समधिनी क्या। को हो यो समधी? यो मेरो बुढी हो। ए छोरीको सासु आमा हो? आइए। हाँ। हम बुढ़िया छियै, मारब न हड्डियो कर कर। उ सब ओहने कही बूढ़ी घरवाला अपना सबके एनी में देहात में चली। ए अहाँ अहाँ गली हमर घरवाली छियै? हाँ। के बोलिरहेको सम्झे, हम किन न छिटो गर्मी कुछो नहीं कस्तो छ? बोलिरहेको। हम किन न छिटो भने बोलै छियै। ओहो। आउ न समधिनी, आउ न, आउ कनिया, कनिया। ए आमा, सन्चै हुनुहुन्छ? सन्चै छु छोरी, तिमी सन्चै छौ? अँ सन्चै छु। अहिले नै आउनुभयो? भर्खरै आएको। के गर्नु छोरी तिम्रो, यहाँ धेरै गर्मी छ। मम्मी रुममा पंखा छ, हिँड्नु न। ए पंखामा जान्छु, तर जुवाई कहाँ छ छोरी? जुवाई उतै जानु भएको छ हजुरको। कनिया कथी बात कहाँ करै छ? माइके गोर हात धोआब न, मुँह धुमो खाना होतो कातो। ए, हुन्छ मम्मी हुन्छ। ए आउनु आउनु भएको, जोर लागिरहेको छु। भाग्यमानी ज्वाइँ साहब, भाग्यमानी। ए कहिले आउनु भएको? अरे भर्खरै आएको ज्वाइँ। ए हिँड्न घरमा हिँड्नु। बुवा ल्याउनु गर्मी छ यहाँ। घरमा। गोर हात गइन धुवाइल। गोर हात धो नहीं धोती ए गोर हात पहिने कहीं घर में केना ढुकि गेलै? ए एकरा आर के गोर में कुछो नहीं ला नहीं रही लागल, बुझला? रास्ता बाट केहन रहै छै कि कुछो नहि। ओकरा गोर में कथी लागल है? टाइल्स मार्बल। आइ हो बाउ, एगो बात कह त। कथी? ओकर गोर जेन तोर मुंह छ, आय से कहै छौ गोर धोइ लागी? अरे तो तोरो मुंह नहीं हुआ। हमर मुंह के छोड़ा ना, माइयो के मुंह है ओहन। नहि छोड़, जो की कहै छै कनि अथी लकिया चीनी चायपत्ती हम चाय बना दै छियै। चाय ने कहिन, कॉफी कहिन, कॉफी। अरे कोना कही कॉफी? तू चाहिए बना के दीन, हम दिया जेबे भ गेलै, हम जाइ छी आनि देबे। कॉफी। आइए। आँय? आ ओना कहियो बेना हो गई छलियै समधिनी के, आँय? अब नया समधिनी, तू बात नहीं बुझै छी। ए, नया समधिनी है तऽ बेना हो गई, कहाँ तू नौकरी कर छलियै? नहि। कि फुसियाबै छलियै? देखी त तो कते नीक सुंदर छ त हम ओकरा केना फस फसाबै? हाँ तऽ उएह तऽ कहि देलियै, चालि चलन अपन सुधारि लिअ, नहि तऽ फेर नकबा साढ़ाइ देब हम। जाइ छी हम चाय अच्छा चढ़बै होते, हम जाइ छी। ए कथी? ओना कथा, चलू चलू, हमरा से भनसा घर गरम होते लागल समधिनी के। गरम लागल हुए है। जाके सामान आनि लिअ, केना कैसे दऽ देली सामान, अभी तक ले लीजिए। ये पटिया। कहाँ कथी भेल? आ हमर सामान दू ना, पठा देलकै जे भैया अहाँके से। ये भौजी की कहो, दू चारि दिन अगाड़ी अयती ने तऽ कनिका ठीक रहितै, लेकिन अहाँके सामान सटि गेल। सठि गेलै? ऐ केना सठि गेलै यै? अहाँके माय कहने रहै हम अहाँके सामान छुटिया देब। ये भौजी छुतिया के तऽ राखि देने रहै, जहिया से हमर साउस एलै ने, जहिया से भात नहीं खा के काजू बादाम किशमिश खाली खाई, की कहू तऽ निहटि गेलै। आइए तऽ हमरे सामान भेटलै अहाँके साउस के खाय के? आइ अहाँ अपना में से दिए नहीं भेला? ये भौजी ये हमरो वाला सामान खा लेलकै, आ जते कोई के लेने रहिए ने सबके खा लेलकै, सब तऽ खाली दूरे पर आके कोई हमरा। अहाँके साउस के ने बहवाइल आदमी कोई जीवन में चॉकलेट वॉकलेट नहीं खैने छला। की मालूम। अहाँ टेंशन नहीं लो, हम कीन के अहाँके घरे हम पुंगा देब। हम भैया जोरे गप कऽ लेने छी। त पुंगाई दम हमरा घरे। होते होते। बिसर ने जाय। नहि बिसरबै। केना खा लेल की सब? बाप रे बा, जकर जकर सामान लेने छी सब अभी अब घरे सबके किन किन के दै पड़तै। आब की करू? अब तिमी ढुक्क बस ज्वाइँ बाबु, पासपोर्ट त मैले राखिसकेँ, इन्टरनेट भेटायो भने म भोलिसम्म जिमेल गरिदिन्छु, तर पैसा 2.5 लाख रुपियाँ मलाई भोलिसम्म चाहियो। जी जी, अहाँ टेंशन एक रत्ती नहीं लू, हम अपना बाबू के कह देलियै, गेले गांव में खोजा। तऽ से टाइम पर नहीं देबही तऽ फोन समस्या होतै समझी के। हाँ तो ओकरा कह दो भिसा तिसा कहिया निकलतै? भिसाको टेंसन गर्नु पर्दैन ज्वाइँ बाबु, म यहाँबाट गएँ अनि भिसा पठाएँ। ये से चलि जेतै तब हाउ। हाँ रे उहे बात कह। ए आई हो, ई बार बार हमरा ज्वाइँ बाबू केला कहै है? रे तू बात नहीं बुझै छी, अपना सबके समाज में हाँ जमाई के भाई के होइ है? जमाई होइ है। हाँ तो जमाई के द्वारा कहियो जुआई जुआई। ते हमरा जमाई कहाँ के जुआई जुआई के? पाली भाषा में कही तू बात नहीं बुझै छी। ए हमहूँ कन्फ्यूज छी, कनी पढ़ि लिख लेने तऽ बुझि जेतै। अच्छा ठीक है। हाँ के तऽ कुराकानी गरिरहेको छु, मलाई पनि भन्नु पर्यो नि अलि। ओहने ओहने भैया तऽ हम जाइ छियो काम काम ताम में लागल। होते होते कनी ढोआ उआ बढ़िया नहीं पड़ता, पैसा देबी तब नहीं काज करता है। जाइ छी तऽ। हुन्छ हुन्छ। नमस्ते। नमस्ते, लेकिन पैसा चाहिँ भोलिसम्म है अलिक। ल तऽ हम जाइ छी। होते होते जो कने समधिनी समधिनी एहिमे से कते होते हमरा? हेर्नु सम्धिज्यू, तपाईँलाई टेन्सन गर्नु पर्दैन, मैले अगाडि नै भनेको थिएँ एउटा पासपोर्टमा तपाईँलाई कमिसन 50,000 दिन्छु भनेर। अब त्यो 50,000को दरले 10वटा पासपोर्टको 5 लाख भयो। तपाईँलाई म 5 लाख रुपियाँ यहाँबाट जानु बित्तिकै पठाइदिन्छु ब्याङ्क एकाउन्टमा। 5 लाख? 5 लाखको लागि कत्रो ठुलो मुख पार्नु भएको सम्धिज्यू? 5 लाख रुपियाँ तपाईँ हेरेको छैन कहिले पनि। म त एक महिना 50 लाख रुपियाँ कमाउँछु। लिछौ लिछौ। ए चिया छ सम्धिज्यू? चाली कति कहैया? जो न यस्ता जो न 50 लाख रुपया कमाई, 5 लाख हमरो हो वाला एहिमे। 50 लाख? हो ग मूर्ख मौगी डन यस्ता। 5 लाख अहाँके देत? हाँ ठीक जो है। जो पिनुस पिनुस समधिनी पिनुस। ए सम्धिज्यू, हाँ चिया त मिठो पनि बनाएको छैन सम्धिनीले, त्यही पनि म चिया खाँदा पनि खाँदिनँ, म त खाने कॉफी हो, म खाँदिनँ चिया। समधिनी यो कॉफी बनावे वाला मशीन न है बुझलियै, ताहि दुआरे अब पी लिअ। ठिकै छ, खाइहाल्छु आजसम्म, तर भोलिबाट कॉफीको व्यवस्था गर्नु सम्धि। कॉफी के व्यवस्था होते होते समधिनी होते, काल्हि से कॉफियो होते। ए हुन्छ। बुढी हजुर मैले के भनेको? भन्नु न। आमा त पासपोर्ट लगाउँछ विदेशको। लाउँछ त। त म अब यो सोचिरहेको छु कि म विदेश जाँदिनँ। विदेश जानुहुन्न भने कसरी पैसा आउँछ? पैसा मैले यसरी सोचेको हो, देख्नुहोस् यहाँबाट पासपोर्ट उठाउँछु है, आ तिम्रो आमालाई म भेजिदिन्छु भेजिदिन्छु त त्योबाट तिम्रो आमाले अलि न अलि कन्डिसन दिन्छ नि। दिन्छ। त त्यही मैले सोचेको, बुवाले उठाएर दिइरहेछ म पनि उठाएर दिन्छु, विदेश अब जाँदिनँ म। भन न किन भनेको म? किन भन्नुभएको छ त भन्नु न। योको लागि ती मलाई यो बुद्धिलाई छोडेर अब कतै जानुको मन गरिरहेको छैन। ए कहीँ पनि जानु मन लागेको छैन? हजुरलाई पनि छोडेर मलाई जानु मन छैन। ए त अब ठिक छ नि, दुईजना यही रहने। यहीँ बस्नु। ए बुढा एउटा कुरा भन्नु। भन्नु न। आज मलाई धेरै बफ मोमो खानु मन लागेको छ अनि चाउमिन। ए बुद्धि हजुर यहाँ बफ मोमो चल्दैन, म मोमो भेज मोमो आ चाउमिन आनिदिन्छु। ए चल्दैन? चल्दैन। त्यसो भए ठिकै छ, त्यही ल्याइदिनु म खाइहाल्छु। हुन्छ हुन्छ म आनिदिन्छु। ल ल ल ल त म गइरहेछु लाउनुको लागि। जान्न त। ल त म त गएँ। जान्न त। जाऊ। जान्न त। जानु। जान्न त। ए के भन्, मलाई जानुको मनै गरिरहेको छैन। ए जान्न त, के कुर्रा कोटाएर बसिरहेछ? मलाई लाग्छ तिम्रो मुख हैन हेरे कि हेरे बस्छु। जान्न। जा। जानु न। बापरे भाइ, यो बन्ठा पनि के रहेछ, मलाई थाहै लाग्दैन।